एकटा टुकड़ा इटहरी के पावन भूमि पर देखल जा रहल अछि। आइ बड़ा खुशी के लहर अछि चारू तरफ। ई पावन भूमि इटहरी के एहि स्वर्ग धरती पर एहिठाम विराजमान संपूर्ण संत लोकनिक संपूर्ण आत्मजन्य और एहि अगल बगल में जेनाकि पावन धरती हाटी, पावन धरती कोचा बखारी, पावन धरती खुदी बोखारी, ई पावन धरती बिशनपुर, ई पावन धरती मझाव, संपूर्ण विद्वत लोकनिक से, संपूर्ण भक्तजन सबसे, संपूर्ण श्रद्धालु लोकनिक से विनम्र अनुरोध आय के दिन कबीर संत समागम में अपने सबके आमंत्रित अछि। आय के कबीर संत समागम उद्घाटन कार्यक्रम में संपूर्ण दर्शक भगवान, संपूर्ण भक्तजन भगवान सँ विनम्र अनुरोध अछि जे आय एहि त्रिदिवसीय कबीर सत्संग समागम में अपने सबके सहभागी के लेल ई पावन धरती इटहरी के महात्मा श्री योगेंद्र साहेब जी के विनम्र अनुरोध है एहि त्रिदिवसीय संत समागम के उद्घाटन कार्यक्रम में बेसी से बेसी भक्तजन सब, बेसी से बेसी तीर्थालु सबका स्वागत करे के लेल, हिनका सभक आदर सत्कार करे के लेल संपूर्ण विद्वत लोकनिक सँ विनम्र अनुरोध कऽ रहल छी। एहिठाम पधारल गेल संपूर्ण संत महात्मा लोकनिक का कोनो प्रकार के समस्या संगे नहीं जुझा पड़े, हिनका सबका सेवा के लेल सुलभ कर देबाक लेल संपूर्ण इटहरी ग्रामवासी के महानुभाव लोकनि, माता बहन सबसे आग्रह अछि एहि महायज्ञ एहि महाकुंभ में पधारे वाला संत लोकनिक सबके कोनो प्रकार के कठिनाई नहीं हुआ। संपूर्ण इटहरी ग्रामवासी, संपूर्ण हाथी ग्रामवासी, संपूर्ण कोचावखारी ग्रामवासी, संपूर्ण खुदी बुखारी ग्रामवासी, संपूर्ण बिशनपुर ग्रामवासी से अनुरोध अछि आय के कबीर संत समागम उद्घाटन कार्यक्रम में बेसी से बेसी श्रद्धालु भक्तजन सब आबि कऽ ई 3 दिवसीय विशाल भंडारा का स्वागत कर देबाक लेल, हिनका सबके सफल कर देबाक लेल इटहरी ग्रामवासी अपने सबसँ हार्दिक अपील करैत अछि के एहि पावन भंडारा में कोनो प्रकार के हो हल्ला, कोनो प्रकार के अशांत कार्यक्रम नहि हुआ देबाक लेल जिला प्रहरी कार्यालय से आयल प्रहरी महानुभाव लोकनि सबसे विनम्र अनुरोध है जे अपने सब एहि कार्यक्रम के भव्य के साथ, सभ्य के साथ सफल बना देबाक लेल इटारी ग्रामवासी अपने सबसँ हार्दिक अनुरोध करैत अछि। आइ के एहि पावन भूमि इटारी ग्रामवासी संपूर्ण एहिठाम पधारल गेल संत महात्मा लोकनिक के श्री चरण कमल में क्रोटी क्रोटी साहेब बंदगी अछि।